में एक आदमी एगो लाइक कए देब। बिल्कुल। हमर चैनल के सब्सक्राइब कए देब। घुर घुरो के घरे अंगना में रहे छै अथी दै लए, दुआरि आर पर देतै तऽ नहि हेतै। आइ साटबो आ काल्हि उखाड़ि कऽ डोजर जकाँ फेक दे। देखी तऽ कजली कते लागि जाइ भीता आरमे। लक्ष्मीए पूजा आरमे तऽ ई निपल भेटै छै। सब दिन जे लोक निपै पर रहि जेतै तऽ मरि जेतै। एते मरि जाइ छियै ने, पातर खिलखिल भए जेबै हम निपते निपते। बाप रे, अंगने घर करैत रहबै, 10 बजे में चाय पीबा। नहि तऽ पारो पाबनि मे ओना घिनायल मिलायल रहतै अंगना घर। नहि तऽ ओ तऽ हेबे करतै, लेकिन चाय कहू तऽ 10 बजे 12 बजे में पीबै चाय। ये एना सुनू ने, कहै छी। चाय बना हमरा झटना, कनि चाय हमरा तलक तऽ लगल कनि यऽ। अहाँ ई नीप दियौ तऽ हम चाय बना दै छियै। ओकरो दुआर पर गेलियै, जाबऽ गेलियै गेलियै ताबऽ कहलकै सड़ि गेलो राम खेलन चाय। सुति कऽ उठै के छै, लोक दुआरि पर चाय पिए खाली मुँह धरै लगै ना। बुझै छियै, हमरा पानी खराब भए गेल छै। जब तक जी नहि झरकाबै छै तऽ जाउ फपाट में जाउ। खाली नीप देबै। जाउ जाउ जाउ। खाली नीप नीप कोना। झटना हाथ धो के चाय बनाउ। हाथ धोइ छी। लगल रहै छै, घसैत रहै छै, तरका सिर उखाड़ैत रहै छै, एना नहि छै। ओ तऽ 5 मिनट के काम छलै आ तकरा घरे ना रहै छै ई सब। आये बाजै ने कथी लगे। हे देखियौ तऽ पहिले देखू। केना निपै छै से देखियौ पहिले। लगल रहै छै, लगल रहै छै, कहै छै कि हम बड काम करै छी। हे, एक रत्ती कर देबै ना, ओते नहि बाजू, बुझि गेलियै? नहि बाज, चाय चायो बनाउ, ने चाय बना बनाउ देबै पहिले, हम। फाट में यहाँ चाय यहाँ पी आके कोन चाय- लेमन टी पीबै? से नहि, यहाँ आके चाय में जादू छै, दोसर के चाय में ओ चीजे ने छै। अहूँ के घर अंगना निपै छै, अहूँ के हाथ में बहुत जादू छै। निपू निपू, बहुत सुंदर लगे। देखियौ, हमर निपला, यहाँ के निपला बेर गेल छै। कोठे कोठा बुझि पड़ै छै, जेना ई बुझि पड़ै छै पलेस्तर, ओ बुझै छै खसरो पलेस्तर। काम की करतै काम? कनि लिखनियो दए देबै। गपे नहि ओराइत रहै छै। काम चोर छै ने, काम चोर जानि जाइ तऽ एहिना करैत रहै। ए, कहि देलियै यौ, काम चोर नहि कहते हमरा। एना के चौका दए के एना के निपते सार के बाप से भेंट करा देबै हम ओसरा के। आ तते अंगना घर निपै छै, निपते निपते सर कहियो ने रुक हुअ दै छै। सब दिन आब वएह हाथ तरिया रहै छै। सुति कऽ उठै छै आ डोल लेलक, बाटी ने चलि देलक। एते कहीं घर अंगना निपलक? और गाममे लोकके घर दुआर छै कि हमरे टा घर दुआर छै? रौ राम खेलन, एना के देलक तब ने सोहनगर लगै छै देखै लए। रौ मुगिया, के कहै छौ तोरा अंगना घर निपै लए? के निपतौ? गेल छौ कतऽ? कनिया कतऽ गेल छौ? आ तोहर कतऽ गेल छौ? हमर के छोड़ न, उ गेल छै। अपना पर पड़लो तऽ कोनो बात न, गेल छौ, कोन काम कर गेल ओते छौ? बुटिया जे चलि गेल छै गाम से चलि गेल, जे घर में जे छै से हैया घर निपै छै। तोही जे छै छी। से घर निपै छै। तू गेल छौ कतऽ? चाह बनबै छै। ताबे तू ओतऽ काम करै छी। देखी तऽ ओकर काम हम चाय करबै। बना के दए दैतियै, तकर बाद निपतियै तऽ नहि हेतियै? अरे बाप रे बाप, जते तोरा बजे में लगै छौ ने, बजे में तऽ तू बुझ की पड़ै छै या पत्रिका पत्र पत्रिका एकटा समाचार कहैत रहै छौ। की भेलो से? तहिना हम कोना अखनी कहैत रहै छी। दुआर पर ओते काम छै, दुआर पर के करतौ? तोहर बाबू? एकोटा पर पाबनि में तोरा लाबै छी भौजी के, जखनी पर पाबनि पसरै छौ तखनी ए। भागै छौ नैहरा। पाबनि में तू बुझै छी ने जे उ काम में नहि सकै छै। खाय में सकै छौ। खाय में तऽ कते छौ, आधा सेर चाउर के भात के जे दशा ओकरा कमी छौ, भगवान देना कोनो चीज के कमी छौ। तही दुआरे नहि सकै छै रे। ए, ओकर यद हो छै हमर वीरपुर वाली का। अधो न छ। अधो छै ओकर। 3 बर छोरा ओ अधो न छ। 3 बर छै। बेचारी के फटफट अन्हार लगै छै, सुति के उठै छै तखनी। बेचारी के। भाषण बेचारी दैत के। रहै छै। तैं तू निपऽ लगली आ ओ गेलो चाय बनबै लए। काम कर दे, जो हो चाय पीबै ने ओहो तू बंद कर। चल दुआर के भैंस गोटी लगा दी। नहीं, हमरा हाथ ओखनी अनोखा काम छोड़ करऽ दे, दे। आबै छै चाय बना के तऽ करतै। नहीं निपतै उ, गो छोड़ देतै ओहिना। चाय बना के आबै छै तब जकर निपतै अपने। कुहो में पानि ढारे तऽ ओकरा देरी नहि लगतै। ओकर काम उ छै, उ करतै, तोहर काम काम छै, नहि से होइ छै ककरो कोइ। हँ, तू ओहिठिना से भाषण नहि दै। काम करै छी कोनो ना, खाली ऑर्डर दैत रहै छी। ई के जो नहि रति लगा देबै कुटी साली से नहि होइ छौ। खैर लागि जेतै ने हाथ में रे। खा जेतौ खैर हाथ के। चल कुटी लगा दिया, ताप दिया तऽ नीप कल जाओ। पर धोइ लिहा। चल ने लगा दिया, नहि, ताप हम दिया तऽ छोड़ तऽ दे, नीप कहै छियै तऽ बाते नहि बुझैत रहै छी तऽ अहिना थोड़ा कर। धुसान न करै छौ। कटलहा कुटी आ घास एक छीटा उठा के धए देबी लादि मे आ तर ऊपर सानि देबी आ खैर लए जाके अनकर। देखी तऽ हमरा जे के जी काम करै लए। नहि तू काम करबी नहि तोहर बहू काम करतौ तऽ काम करतौ के? बो काम नहि करै छलै रहै तऽ तू गाम चलि गेल छै, आब धान तान कटि जेतै तऽ एतै अपन खाय महीना। तऽ अखनी की करतै एहिना करे महीना कोन है खाय महीना सबके सब झाड़ा लगतौ हेरो तब तोहर सौसो चलि आबै छौ ओ छोटकी छौ एकटा साइर हँ। ओहो चलि आबै छौ रहै छौ एहिठिना ओकरा खर्चा बर्चा होते नहि ने जाड़ा महीना सिरक भरा भरा साइर के भीने दे सौस के भीने दे आ जखनी जाड़ा फाटे छौ सिरक तेरे ए, भीने तू नहि तऽ चलि बरस जाइ। बल घर के बात के उघार करते रही तऽ बड़ टेंशन कोन जाड़ा में तू सिरक नहि कसबै छी अपना सौस ला अपना साइर ला ये भऽ गेलै चाय लाब हाथ नहि धोलियै धो ने हाथ ला रे ओहि हाथ ला चल ई कहल के नहि ला कर ना ओहि हाथ करै ओहि छै। हाथ ला ना ताबे तू जो ना ठंडा जे तब हाथ पीबै चाय पी कऽ ई सामान से जते यऽ सेटा घर के सैंत देबै ला हम धए दै छियै मने ए, यार कुटी लगा लिया तू सैत लिया कनिया ताबे कुटी नहि हेतौ हमरा लगाल हम कहै छौ भैया हमरा नहि हेतौ ओते बात नहि बुझै छियै हम दूध सबटा बेच लै छी ललका चाय पियै छियै आ कुटी लगेने फुरबो हमे ए गैस ठीक नहि हेतौ बढ़िया चाय छै ई। भाइजियो लगा लेतै कुटी तैयो हेतै ने छोड़ दह ना उ हम देखलहुँ हमर के नहि बड काम छै या नहि बड काम ई सब साइड देबै हेतै नेमो ने देने छियै ने दिअ ना देखै छियै हँ भने दे ओहिमे कनि आओर दए दियौ देखी ना दादा बेसिए कए कऽ कुटियो लगेतै अखनी चाह रहै छै ने चाह पी लै छियै ने 12 बजे तक हमरा एको रत्ती टेंशन नहि रहैए घरमे खेबै कि नहि खेबै तऽ चाय पी के ई सब सैंत देबै ने सबटा हम भीतर कए दै छियै सब भीतर कए दै छियै हेतै ली। ओकरा घरके छोड़ि दियौ ककरा घर के छोड़ दियौ तोरा घरके जिम्मेवारी नहि छै हमरा नहि छै कोई तऽ एक रति नीप नहि ओहिना अभी खरे उठि जेतौ कुछो हेतौ तोहर जिम्मेवारी नहि छै हमरा। अपने से नीप लिह अपने से निपलियै हमरा काम नहि छै दोसर ओहो काम कए लिह भोरे कहलकै हम अपन वाला घर हर नीप पाबनि में घर बैसिए रहतै देखी तऽ घर के दशा देखी तऽ पहिले वएह छै घर आबै छी ओना से खाना पीना गद्दा के ले खसि ने पड़ै तू छै अपनो से नीप ले ने की करबै? अपने से नीप ले अपने से नीप ले तोरा से नीक बरू तोहर कनिए छौ जे उ कुछो न बाजै छै चट दऽ के नीप बाजै नहि छै ओ तऽ बिना स्पीकर के साथ काम सुनबै छै आ बाजै नहि छै तोरे टाला ना तऽ तो हमरा ला नहि ने बजऽ जकरे लए सकै छै। छै तकरे लए ने तऽ हमरा बजतै ला कनी तली नहि बज जो दुआर पर तू चाह पी के जो बुझि गेली यो नमस्कार यो भाइ साहब प्रणाम कतऽ जाइ छियै एना सुनि ने लिअ कि अपने सब यही दीपावलीमे बम आ फटाका फोड़ै छियै एक दोसरके कनि नुकसानियो होइ छै ते होते अपने सबके प्रणाम करै छी हाँ विनती करै छी बम आ पटाखा हानिकारक बम आ पटाखा चीज के यूज नहि करबै इस्तेमाल नहि करबै फुलझाड़ी चिड़चिड़ी कोनो हाँ। बात ना छै घर परिवार आ में अपन चला चिड़चिड़िया सकै यूज करब तहूमे- ना चिड़ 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 कर तहूमे सचेत भए कऽ अपने सब फुलझाड़ियो या आ चिड़चिड़ियो छै से चलेबै नमस्कार नमस्ते यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत हाँ तऽ कमतीमे एक आदमी एगो लाइक कए देब बिल्कुल जते चाहे वाला दर्शक है जी सबके प्रणाम करै छी हमर चैनल के सब्सक्राइब कए देब और कमेंट आ बेल आइकन घंटी के ओहो दबेबै।